फालतू अबै जाइ जो सएह के नाम लिखल गोदना गोदा भाई ए बूढ़ भाग गेलियै बूढ़ोमे आदमी गोदना गोदाबै छै आ की कहै छै स्वर्ग के प्राप्ति भेटै छै की जनतै ई सब अबै जाउ अबै जाउ सएह के नाम लिखवा लिअ यार के नाम लिखवा लिअ अबै जाउ अबै जाउ गोदना गोदा लिअ बाप रे बाप एक रत्ती जे अपना दादाजी के नहि देखै छै तऽ कानै लए बैठ जाइ छै हरदम लोक के बच्चा के देखै छियै माय सब प्रेम रहै छै लेकिन जा कानै जा नहि जा हरदम। बौआ किया कनै छियै देखथिन ने बाबू की ई कानै छै लऽ जाथिन दलाल लाउ ने बौआ के लऽ जाइ छी तऽ दोकान बिस्कुट किना देबै बाबू आब चलू तऽ पता बिस्कुट किन नहि दै छी एकरा केकर नजर लागि गेलै की भऽ गेलै नहि भऽ गेलै गाँव घर समझे खराब नहि छै नजर गुजर देखै छै चिकन बच्चा रहै छै ने तऽ नजर गुजर लगा दै छै ए तऽ बौआ कनि होशियारी से रखब आ छोड़बै नहि कतौ दोसर अंगना नहि जाय सेहो ध्यान नहि देने बाबू कहाँ जाय दै छै धियो पुतो सब आबै छै लऽ जाय लए खेलबै लए नहि जाय दै छियै हम एहि हाँ। दुआरे कि चोर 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 हल्ला छै ने बच्चा चोर के हँ एहि पर ध्यान देबै हमेशा बच्चा पर निगाह रखबै बुझलियै तऽ नीन जाथिन ओन्ही अपन खेलैथिन लाउ चलू घरमे बाबू काम सब चलू तऽ बिस्कुट किनै छी बिस्कुट बिस्कुट चलू चलू आइ बिस्कुट हम आबै छियै बिस्कुट किनै चलू दूध गरम कऽ के आबै छी बेटा लए जाउ चलू चलू बिस्कुट किनै बाप रे बाप की भऽ गेलै हन 2 दिन 4 दिनसँ एकरा हमरा किछु समझेमे नहि आबै छै ई धोछिया सब तऽ ओहिना नहि हमरा बाल बच्चाके देखऽ चाहै छै आँय ई छौड़ा रहबे नहि करै छै दिन राति दिन राति कनै छै आ देखियौ तऽ लगे खाना तानो नहि बनेलहुँ छै कहाँ गेलै आब देख हियाँ छियै खाना बनेलियै बेसी हमरा माथा नहि गरमायल करू बुझली कि नहि ओहिना हमर माथा टन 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 करैत रहैया हँ, मतलब काम काज करै छी हम आ माथा गरम रहै अहाँके कथी के काज काम केलियै हन यौ एक भिनसर जहाँ सुति कऽ उठै छियै से चौक पर से पंचायती करे से अहाँके फुर्सत होइया आँय? मतलब मोर- एक सए दिन अहाँके कहै छी जे ई बच्चा चोर के हल्ला छै गाँव घर में देखै छियै बच्चा उठा उठा लै छै वएह आँय? बात कहै लए आबै छलियै हम तऽ काम काज पर चलि जाइ छियै घरमे तऽ रहै छियै अहाँ तऽ बच्चा पर ध्यान देबै हमहूँ सुनलियै हन कि खूब चोरी हो रहल है बच्चा बुझलियै ताहि दुआरे अहाँ घरमे रहै छी भिनसरसँ अहाँ घरमे रहै छी एक तऽ बाबू नहि रहै छथिन घरमे एक अहाँ नहि टिकै छी बच्चाके पकड़बै तब ने हम काज काम करबै देखियौ तऽ घर अङ्गनामे एखन तक झाड़ू नहि लगलै घरमे रहै हमरा छी तऽ कथी घरेमे है काम काज नहि करबै तऽ खेबै कतऽ से अरे काम बेरमे ने काम पर जेबै अहाँ यौ कि हरदम अहाँ काजे करै छियै से कहू भिनसरके बाल बच्चाके पकड़बै हम तब तक खाना पीना बनेबै सब आ खैते बाबू पीते कहाँ टाइमसँ गेलै बाबू कहाँ गेलै बाबूके भेजलियै हन बौआके खेलबै लए मारि हकरै छै हँ छौड़ा तऽ साथे रखबै या नहि तऽ अहाँ रखियौ तऽ चाहे बाबू रखतै लेकिन अकेले नहि छोड़बै बुझलियै अहाँ सरकारी दफ्तर में जाइ छियै हाजिरी बनबै लए हाँ, हम रखियै एके टांग बाबू पर नाचू रखतै। ने, नाचू। हाँ, नाच नहि करतै तऽ काम नहि चाहे करू, चलब काम नहि करू, हाँ। चलि जाइए से कहि दै छी कोन काम करैत रहै छी और मर्दबा बाप नहि रे करत अपना चूल्हा चौका करे तऽ बड काम कऽ दे आ मरद जे गाँवे गाँवे जाए काम करे ओकर कोई वैल्यूए नहि तऽ काम बेर बना काम करतै भरि दिन पंचायती बेरा तऽ साँझ गई तऽ तो और भिनसर उठता तो कहि देली हन माथा बाल बच्चा ओनाहितो के हमर रखबै तऽ गरम खाना है करब, ज्यादा हम तऽ माथा नहि गरम करब। नहीं करू बुझलियै कि नहीं माथा गरम माथा गरम होइया तऽ ठंडा तेल धऽ लिअ माथा में से कहि देली ठंडा तेल अच्छे बात कहै छै तऽ खराब नहि जावे हम बच्चा जे चोरा के लऽ जेतै तऽ जमाबैत रहब ओ बात हमहूँ बुझै छी पतिदेव जी जे बच्चा चोर घूमै छै जखनी आँखि मोटक हेतै तऽ बच्चा लोक लोकके भागि जाइ छै उहे दुआरे ने अहाँके समझाबै छी जे बच्चाके अहाँ पकड़बै तऽ हम घरके काज करबै फेर हमर घरके काज भऽ जेतै हम बच्चाके रखबै अहाँ अपन चलि जायब कमाइ लए। टाइम जे रहै तऽ हम आँय? बच्चा रखबे करै छी काम पर नहीं जाओ हम कहलियै जा, खाना बनल जाउ होतै काज। देख माथा खाना नहि बनल है आइ आबै छी तब साँझमे डरामा हो डरामा बाप रे बाप एते दिनसँ कहै छियै पैसा दै लए पैसा नहि दैया हमरा तऽ किछु नहि फुराइया एकर हाल है सुनू मुँह छुपा कऽ जाइ छी बुझलियै ने नहि एकाकी काम छलै तऽ जाइ छलियै मुँह हम किया छुपायब अहाँसँ अच्छा एहने जे कहै छै लै कलामे केओ नहि जानै दै कलामे पूरा गाम जानै बुझलियै ने तकर पर यऽ अहाँके अच्छा अहाँके पैसा जोगाड़ हम करै छलियै मगर नहि भेल तब ने नहि देलहुँ हँ अहाँके पैसा अच्छा तऽ एहन जोगाड़ अहीं करै छी एहन एहन लगमे तऽ मरल रहत केओ तब नहि कोइ देत यौ अहाँके दाह संस्कार करै लए पैसा बुझलियै तेहन आदमी अहाँ छियै बेईमान हे काकी ऐसन बात नहि है कि अहाँके पैसा नहि देब आँय पैसा जोगाड़ कऽ रहल छी अहाँके देब एहिमे जोगाड़ करे के की बात भेलै घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिक जाओ लेकिन हमरा पैसा चाही माने पैसा आ पैसा बुझलियै लेल माने घर हम बेच दू घरारी घर बेच हम दू बेच दू तऽ ने किया अयो कहिया दे पैसा से पहिले कहू ना एक हमरा घर में हमरा बच्चा के तबियत खराब ये एक दू महीना के समय दू हम जोगाड़ करै छी तऽ अहाँके देब पैसा ससुर हमर भर्ती रहे हॉस्पिटल में तऽ अहाँ हमरा कहलहुँ जे हम आयो। पैसा देब अहाँ दैते रहि गेलहुँ तऽ कोनो हैं हम अहाँ अहाँके- भरोसे तऽ मरि गेल रहिते कोनो अहाँके पैसा हम पचा लेलहुँ हँ सूद लै छियै आँय अच्छा तऽ पचा नहि लेलहुँ तऽ की केलहुँ से कहू ने पैसा नहि तऽ पचा लेब से नीक साले भर नहि भेल सूद लै छियै ने तऽ सूद तऽ बढ़िए रहल है कोनो सूद छोड़ि नहि देबै अहाँ आँय अच्छा सूद हमरा सूद के जरूरी नहीं है लौटा नहीं तो पैसा हाँ तऽ हमरा एक महीना के समय दियौ हम अहाँके लौटा कते देब एक पैसा। महीना के समय दियौ अभी अहाँ देखलियै ने कि हमर मम्मी बीमार छलै तऽ कहाँसँ अहाँके पैसा दू अपन से तबियत खराब या ना अहाँ के कहै छी पैसा दै ला तऽ मम्मी बीमार या ई या ऊ या ततेक बहाना अहाँ बता दै बहाना छियै केना के मानै किछु नहि कहै छी छियै अहाँ सामनेमे ने देखलियै कि हमर मम्मी बीमार छलै, हॉस्पिटल से अभी आबिते छियै, तऽ कहाँ से हम अहाँके पैसा दू? हँ, एक महीनाके जोगार टाइम दिअ, हम जोगाड़ कऽ के देब। अब अहाँ लग हॉस्पिटल से अहाँ की कहै छै आबै छियै, मम्मी बीमार यऽ, दुनिया बीमार यऽ, हम कुछ नहि जानै छियै, हमरा पाइ दिअ, नहि देब तऽ आब पंचायती पैसा से कहि देखो दै काकी, छी। हल्ला नहि करू, हम अहाँके पैसा हम देब। आ पूरा गाँवमे हमरा नहि शोर करियौ कि पचा लेलक पचा लेलक। आ ई नेंगरा काकाके की कहलियै कि हम पचा लेलहुँ अहाँके पैसा? अय्या उल्टा सीन चोरी, उल्टा सीना जोड़ी, उल्टा अहाँ पैसा लेने छी ने, अहाँ भरि गाम के हम पंचायती बैसाब, अहाँ नेंगरा काका ले झोकै छी से पहिले कहू तऽ ने। कैला कहलियै माने कि हम अहाँके पैसा पचा लेलहुँ? हँ, किया नहि कहबै हम? कहबै पूरा ने। गाँवमे हमर शोर करै छै कि पचा लेलक पचा लेलक पैसा। आँय, हमरा अपन तबियत खराब है, हम जब दवाई ले ले देखै छी हमरा सर्दी भऽ गेलै। हाँ तऽ ठीक है, हमरा बुझलियै? एक, हाँ, एक महीना के समय दू, हम दे देब। आ हल्ला चिल्ला नहीं करू, अभी हमरा जाय दू कनी। हल्ला केना नहि करब? हल्ला करब तऽ शरम लगै छै अहाँ कैसे कहू ने पहिले। शरम वाला का? अभी जाइ छलहुँ भोरे भोरे, अहाँ टोकि देलहुँ। अच्छा, भोरे भोरे तखन जतरा हमर लाइब्रेरी खराब हो गेल, जतरा खराब हो गेल। लाइब्रेरी में गेल है तखन जतरा खराब रहे, अखन काली बिल्ली जकाँ रास्ता कटै छी ने। भोरे जाइ छी तऽ भोरे टोकै छी, शाममे टोकै, जखनी मन तक अहाँ खाना नहि पहुँचे दै छी। खाना नहि, अखन लोक कोसैया अहाँके, शरम लागैया? हैं, तऽ ठीक है, हल्ला नहि करू, हम जाइ छी कनी काम से। काम से, काम से जाइ छी? हमर पैसा आइ दिअ से कह दै छी, नहि तऽ दरवाजा पर जाकऽ आइ आ कहाँ पूरा से हम गाम के देब? मुखिया आइ कहाँ सरपंच के से देब बजायब, अहाँके पैसा? सबके बजायब, बुझलियै? तखन अहाँके हम दिमाग ठंडा करब से कह दै छी, तब अहाँ पाइ देबै। मुखिया सरपंच के अभी किया बोलेबै? हम अहाँके जोगाड़ कऽ के हम अभी जाइ छी, हम जाइ छी अभी। अयो रुकब नहि। हराम के पैसा देने छी से पहिले कहू ने। हे, तऽ अहाँ पसीना सूद के लै छी, कमाई सूद देने लै छी छी से अहाँ। कहू ने पहिले। कोनो सूद लेने छी, सूद लै सूद छी, लेने हाँ। छी। हाँ, जाइ छी अभी, मुँह जाइ नहि छी लगा। हम जाइ छी, कहि देलहुँ, हम दऽ हाँ, देब दे से देब। कह पहिले। बाप रे, हर गांव घूमि गेलियै लेकिन एकोटा बच्चाके कोनो गार्जियन बाहर नहि निकलऽ दै छै। बॉसके तऽ फोन करऽ पड़तै। हेलो उस्ताद, एको गो बच्चा नहीं है इधर, आलुआ नहीं खान रहे हैं, भर गांव घूम गए गोदना गोदने के बहाने, लेकिन एको गो नहीं भेट रहा है, क्या करें हम? हाँ, तो अब वही होगा, दूसरे गांव में जाना पड़ेगा। अरे सबको देखते अपना अपना दरवाज़ा बंद करके रख ले है, समझे? आ ये सियान आदमी तो आते जाते भेटो होता है, लेकिन एगो बच्चा को तो देखने के लिए तरस गए हैं। पूरा गांव छान मारे हैं, एको गो बच्चा नहीं है। अरे हम मानते हैं आप 6 गो बोले थे, लेकिन एको गो भेटेगा तब ना हम लेकर के आएंगे वहाँ। क्या उस्ताद, आप भी ना हमरा पेड़ के रख ले हैं। अब ऐसा करते हैं, दूसर गांव में जा कर के देखते हैं। हाँ हाँ, अब यहाँ नहीं मिला तो हम क्या करेंगे, तो दूसरे जगह जाना पड़ेगा। ठीक है, रखिए। जतरे खटपट है उस्ताद, अलगे गरमा रहा है उधर। से फेर आब काम करे में मन नहीं लगता, टेंशन पर टेंशन दैत रहत। भैया हो। अब हाँ बुआ, की? कहाँ जाइ छै? अरे काम करे जाइ छियै, कहलियै कनि भौजी बनेने होतै खाना, नहि बनेने छलहुँ, बुझलियै? ओनाहिते आब की कहियौ, तऽ भुखले तोरा जाइ छै। तोरा खाली खाइए पी अथी के फेरामे रहै छै। अरे गाँवमे हल्ला नहि सुनै छै बच्चा चोर के? आब ल रे, वएह बात लऽ के तऽ झगड़ा भेलै हन, बुझली? बच्चा चोर हमहूँ सुनै छियै कि गाँवमे गाँवमे हाँ भऽ तऽ रहल बौआ के ठीक से रखिए, घरमे बाहर नहि निकालिए। बस। बहुत बस, जते तोरा आरके ध्यान ओहिसँ ज्यादा हमर बाबू लऽ के गेल है बौआके, उएह के देखे लए गेलै कि अकेले नहि ने है। आब हमर कनिया अभी आब की करे है की नहि, खाना नहि बनेने छलै, भुखले जा अपने रहल अपने गाँवमे देखै छ कि 60 गो बच्चा चोरी भऽ गेलै। छै। आँय? 60 गो? तऽ तोरा मालूम नहि है? बाप रे। एहि लेल कहलियै कि बौआ के घर में रखिए एकदम हिफाजत से। ओ कहीं तऽ भौजी हम के कहि दिअ। हमर अपने होशियार छियै बा, गेटो लगा के रखै छियै आ बौआ के अकेला छोड़ै नहि छियै। हम अपने सुनलियै हन तऽ हमरा हालत खराब, हम दौड़ले गेल हन आधा पूरा रास्ता। पूरा माने कि हर जगह इहे बच्चे चोर के हल्ला है, पता नहीं कथी करते नहीं करते। तोरा अंगना में तऽ शायद बच्चा उच्चा हेबे नहि है। आ तब हमरा तऽ है ना टेंशन तऽ ओते टेंशन नहीं है। अच्छा ठीक है, ओ मगर ओना फिर भी हम कहि दिलियै। हाँ ठीक है, कहि देला, अच्छा बात है, ओ हम सैत के रखबै कनि, तऽ हम ओना आ कामे देखा पर तऽ जाइ ओ छियै। काकी के की है कि माने हम 20,000 रुपया जे लेलियै, अब पूरा गांव प्रचार करे है, केहन है? के काकी? अरे नामो हम भूल गेलै, मम्मी जाने है का। आ हम जे जहाँ- मोटे मोटे करके, हाँ, हाँ। तऽ जहाँ जाइ छी तब टोकि दै है। अब इहो कोनो बात होलै? आब मालूम है कि तऽ ओकरा मम्मी के टाइम तबियत- टेबुल कहि दिता कि एते ने एते दिन बाद टाइम देबै। ले छियै, एक महीना कहै छै, बाते नहि माने, आ पूरा कहै मुखिया सरपंच के हम लेबा। अब ई अब ई कोई कोनो बात बात होलै? नहीं, नहीं, ई गलत बात आ है। तुम्हें देखला कि अभी हम मम्मी के हॉस्पिटल से लेबे पैंचा केलियै। उचा लायल है कि सूद उद पर? सुइधे पर लेने है, मम्मीए उठे। तब तऽ गलत बात है, सूद पर लायल है तऽ सूद चलि रहल है, बीस ताहिमे हजार बजै लेलकै, आ सुइद बढ़ि रहल है, आ फिर भी पूरा गाँव में शोर करे है, कोई पंचायत बैठेबै आँय? आब ओहि मैटर में तऽ हम नहि कुछ कऽ सकै छी, तऽ कहली लेकिन तुहो सब सूद पर जाके चले समझाय तऽ कहब अब पंचायत करबै। भेटतै तऽ ओना हम कहिए देबै, लेकिन सूद पर लए हल्ला गुल्ला नहि करे, ओकर सूद चलि रहल। हँ, ओना उएह ऐंचा कहलियै पैंचा कि जीतै सुइद तऽ लै कोनो छियै ने, बात कोनो छलै। फ्रीमे तऽ अहाँ नहि देने छियै, आ ओ मम्मीए लायल छलै पैसा। अच्छा ठीक है, हम कहि देबै ओकरा, लेकिन हाँ, अभी हमरा लेट भऽ रहल है, कनि काम पर जा हँ, तऽ रहल छी। ठीक है, तऽ हम कनि समझा दियौ काकी। ठीक ठीक। ठीक है, हम जाइ छी। घर दुनियामे लोक कहै छै काज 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 आँय एक से काज रहै छै भरि दिन करत करत फुर्सत नहि आ जेतनो करत ततनो कामके तऽ अन्त हेतौ ने आ नाओ नहि। बाप रे, अखन तक की करी सुनू ने, बाहरबे करै छियै? दीदी, खाना पीना नहि बनलै हन? अरे बैठथिन बैठथिन बैठथिन, बाहर लगे बादमे। अहाँ सब मिलै ला हम कते दिन से करै छलियै, लेथिन ने, बुझलियै? बैठथिन घर ने। के काम से फुर्सते नहि होइ छलै, की करियै? हिनकरा केना फुर्सत हेतनि आँय? हिनकरा जते कनिहार रहै छनि घरमे तते हिनकरा ओहिना नहि फुर्सत होइ छनि। एक तऽ हम असगरुआ छियै तऽ हमरा नहि फुर्सत होइ छै जे जेबै कहूँ घुमैयो फिरै लए, भेटो घाट करै। केहन बात कहै छी, आब घरमे चारि आदमी रहबे करै छै तऽ आरो काजे बढ़ै छै, से बुझै हँ छी से कि तऽ नहि होइ बुझै छै दीदी, की छी? आब एम्हर बौआके इसकुल ट्यूशन रहै छै, सब कुछ खाना पीना हिनकर रहै छै, ऑफिस जाइके बुझले यऽ, हमरा से बौआ कहू देखने छियै पहिने। कानै छै 3-4 दिनसँ, पता नहि की भेलै छौड़ाके, की नहि कोइ नजर गुजर लगा देलकै कि की किछो होइ छै, रहबे टा नहि करै छै, तते ने कनैत रहै छै। तऽ डॉक्टर से नहि देखेलियै हन? हँ किछु होइत बुझबै हेतै तहन ने डॉक्टर से लऽ कऽ जेबै देखबै लए। आ ये कनिया, एगो चीज सुनू ने, बच्चो चोरी के बहुते हल्ला छै, बुझलियै? तऽ बौआ के ओरिया पोरिया के राखब अंगने हँ घर मे। दीदी, हमरो तऽ कोइ कोइ कहबे केलकै हन। अपना भरि तऽ देखै छियै हम छोड़ै छियै, सब घरके काज छोड़ि दै छियै, लेकिन बच्चाके लऽ कऽ बैठल रहै छी। लऽ गेलखिन बाबूजी ओने खेलबै लए, तब हेबे बाहर सोहर कैली अथी कैली। मर्दाबाके तऽ जानिते छी, ई दोगला हमरा कहियो नहि लोक हेतै, कहियो नहि लोक हेतै। एक बेर की कहियनि दीदी, बाजऽ नहि हमरा दै छै। किया? ई कहतै कि जे हम मर्दाबा छी, हम कमाइ छी, हम जे करबै से हेतै कि तू जे कहबी से हेतै? एना बुझथिन हमरासँ लड़ै लए उठि जैतनि। सुति कऽ उठतनि, हम कहबै हे यौ, एक रत्ती बच्चाके धरबै तऽ हाल कऽ टहल टिकोरा कऽ लेबै कि सबेर सकाल भानस कऽ लेबै, अहाँ खा पी खायब पियब, काम पर जायब, बाबू अपन खेत पथार जैथिन। सबके अपन अपन काज छै, अपन हमहूँ अपन बच्चा लऽ कऽ काज बैठल करथिन। रहब। हँ। लेकिन नहि, सुति कऽ उठत आ चाय लाथे जे चौक पर जायत ओनही रहत। बुढ़बा हमर सुति कऽ उठत तऽ ओकरा तऽ बुझले यऽ, खैनी तमाकुलके चक्करमे बोअल छिछियल फिरै छै। हँ। आब कहू, हम बच्चा सम्हारियै कि हम घरके काज करियै? आँय, ओतनी नहि कमाइ खटाइ छै से मोनसँ एगो रुपैआके ठर ठेकान नहि रहऽ दै छै, बुझली? की कही, माथा तऽ हमरा रिज भऽ जाइए दीदी। एहि घरमे मोन नहि होइए कि जे एको दिन रही। देखियौ, की करबै कनिया, आब ओ ओहने भेलखिन तऽ हुनका बुझाउ समझाउ, बुझलियै? आ बुझेबै समझेबै जे नहि, अहूँ जे ओहने बनि जायब तऽ हैत? कष्ट दुनियामे सबके होइ छै। आब हुनका जे काकाके नाम जे कहलियै हन, तऽ काका तऽ बूढ़ सूढ़ भेलखिन, से पहिले कहू, ई ने कालू बौआ ने कमेथिन? हैं? की करियै, की करियै? बाबूके जे पार लागै छै खेती पथारी अपन करै छथिन। इहो एकरा जे काज मिलल से अपन देहाड़ी अथीवला आरमे कथी कहै छै, लेबर मिस्त्री वाला मे अपन जाके दू पैसा कमाय अबै छै। हमरो घर लेकिन मे पाइ तऽ वएह थोड़ हाल लगतै छै ने। सुनू ने, एकटा ई कमाइ छथिन आ एहि पर एते फुटानी चलै छै। केओ नहि कमाइ छै, सब देखै छियै बैठ कऽ खाइ छै। एहने हमर दियोर छथिन जे काम करै लए हुनका माथा दुखाइ छै आ सब कुछ चाहबे करी, बुझलियै? घरोवाली के पूरा मेंटेनेंस आ अपनो मेंटेनेंस ये सबटा। दीदी, भानसो नहि कैलियै हन खाना नहि बुझलखिन? बनेलहुँ हन अखन नहि तक? बनेलियै हन। देखियौ, केहन छी अहाँ, अभी तक खाना नहि बनेलहुँ कहलियै हन, ने जे आँय? बच्चेके लऽ कऽ बैठल रहियै, खाइयो लए बुढ़बा अयतै तऽ फेर हल्ला करथिन, बुझलियै? आ ओ अपने फेर कहीं आब अगर काममे रहतै तऽ साँझे अयतै आ नहि ओकरा मोनके बात छै, कहीं मोन हेतै तऽ घुरि कऽ चलियो अयतै, बुझलखिन? देखियौ तऽ, मतलब काम नहि ओ करै छथिन, कतहुसँ घुमि फिर कऽ आबि जाइ छथिन। नहि, माने आब जानिते तऽ छियै, लेबर मिस्त्रीके मोन भेल तऽ कतहु काजे बन्द भऽ गेल, चाहे कतहु लागल कतहु नहियो लागल। हँ, तऽ उठा मतलब काजके नौकरीके कोन देखियौ, भरोसा ई रहै छै, कोइ कहतै तहन ने उहे जेथिन बात काम ने। करै लए, से हँ। ने बात छै, अपने अपने तऽ नहि चलि जाइ जेथिन छियै कतहु। कऽ दे दिअ तऽ कहलियै बैठथिन ने, चाय बनबै छियनि तऽ। नहि जाइ छी, बुझलियै? हमरा अपने अंगना मे अहाँ दी। अहाँ फूकै छियै, चाय बहुत बनबै छियै, दिनसँ पी लेथिन तऽ मिलैके। जैथिन। देखी केहन बात कहै ए छै। दीदी, एकटा अरे अबैत अहाँ छथिन। कहलियै तऽ हम पी लेलियै, बुझलियै? आबैत रहथिन। ठीक छै, आब एगो इहे बेचारी छै जे हालो चालो पूछै लए चलि आबै छै। वाह, अहाँ बड़ नीक छी, बड़ बुधियार छियै। जेना जेना कहलियै बौआके तेना तेना रहलखिन। बिस्कुटो खेलियै आ देखियौ, अहाँ लए चॉकलेटो रखने छियै। अहाँ बड़ी बुधियार छियै, नहि कानलियै अहाँ। देखियौ, अहिना अहाँ कानबै नहि, अहाँके फेर काल्हि घुमबै लए लऽ जायब।